भगबो नहीं करे के है तो केहन है कि ना। हो भैया है हम नहीं जब काता पढ़े ला। चल चुपचाप। माय बाबू मारत, हम नहीं जबे। चल ना, पढ़ लिख ले बात ठीक रहतो, चल ना। हम कहै छै नहीं जेबा तो। के हम छे, तू केला डराइ छे? ट्यूशन कहने मम्मी पापा नहीं पढ़े ला। तू माय बाप के रवि गप में ना। सरकारी स्कूल में नाम लिखाइए देने है गो। तो हम छे, तू केला डराइ छी कैला? माय बाप कतु बत हम छे ने, चल। ए, करता तू करता। पढ़े ला जाय है। ए, तू नहीं गेला पढ़ला? जाय छे, उहो जाय, ठसकियो ओ जाय। कैला जते तू जो ना पढ़ कर तोरा में ढोबा लगबै छी ना। ता उ जे त कथी हते हो, उ ना पढ़ता है। तोरा के कल, तोरा के कल को जाइला आय? जाय जाय ना। छोड़ दे। चल तू तो ना। तो पढ़ गो। गे पढ़ते लिखते तब ना बढ़िया घर में शादी। तू देख। ए, ना तो तू देखबी ओ चीज के हम सब देखबो, तू जो पढ़ला। तोरा बोर्डिंग में छु नाम लिखा देने, अपना पर ध्यान दही ना तो। क्या के मैं हम कहलिए नहीं जेबा तैयो। आगे घर में ओते रास काम बाकी हो आ तू पढ़ा जाइबे सपना देखै, सपना देखै। चल चल तोर काम देखब छी, चल। रे बेटी जाती है, एकरा घर के काम सिखबा साथ साथी में पढ़ा जाता है, ओकरा काम पर ध्यान दियो, साड़ी सब खिंचवा, बर्तन मजवा, खाना पकवा चाहिए पढ़ला। चल चल ले। उ कपड़ा खींच, बर्तन अंदर हो माझी आ घर तर सब बाहर सुआर क के ई निपत कर, बुझले? खींच दे छो, नहीं खींचियो ना। नहीं खींचियो ना। हिम्मत केना होलो तोरा भैया जोरे पढ़े जाय के? हम कहलिए नहीं जेबा पढ़ला तैयो कहल के चल ना चल ना। हमर बेटा बा आग नहीं उठा, बुझले? जते काम सब कम कर जल्दी आ। माय हमरे पर किसा कहलिए भैया के नहीं जेबा हम। 3 दिन अरे वही अछि अखन त। हाँ बा। कखन जेबी पढ़े ला रे? या कनी होमवर्क बना ले छी, आबे पीपी पीपी संगे संगे चल जेबे। अरे अखनी तक तू ट्यूशन नहीं गेली? नहीं, कल होमवर्क बना ले छी, पीपी आबे है क्या तब संगे चल जेबे ना। होमवर्क बनबे के टाइम में रहे है मोटर गश्ती करे आ ट्यूशन जाबे में होमवर्क बनबे। दुई बाटी चाउ चाउ ऋण देली, ओखनी खा लेली। आ जबी कखनी लेट से जबी से कहता लोग भरोसे रुकबी तू हैं? दुनू के संगे जेबे ना। अरे कते ट्यूशन में हम पैसा खर्चा करै छी दुनू परानी हैं, तोरा कोनो गम छौ कि नहीं छौ? से गम रहे त गेल रहे कि लोग का प्यारा। नाम तो या चल एली। ओ यार, ओ ओ ओ यार, हां ना अभी तो रात आई है छोरा खाली बिगाड़ के राख दे हमरा बेटा के, बुझली? की कहबो? अरे एते लेट के आबै छै आदमी। जाय छी कहै छी अहाँके कोन मतलब है? रे ठसकी कहाँ? ठसकी घर ही है। हैं? घर ही है। कोने एलुआ? नहीं आवा दल के। हां नहीं एले त तू नहीं जो। चल सुति रहिए कान में तेल लऽ कऽ दादी जो फटाक से जेबे की चल। कनिको पढ़े पे एकरा ना ध्यान नहीं है, साफे जे है से मतलब ई आवारा जका करत रहे। शासन दियो बेटा के, शासन दियो। पढ़ेला तो ओहो नहीं जेते पढ़ेला, देखियो ना। शासन देले छोड़ देना छोड़िया बा। ए उठ उठ बैठ ना, बस गोल बस। छो मिनट लागी, 6 मिनट लुलुए पर मारबो, लुलुआ फुला देबो हम, कह देलियो। गोल बस। एकरा घिन लगे है, घिन। कथी कथी तो कथी कहले? नहीं होता, नहीं होता, नहीं जा, बैठ बैठ। केना नहीं होता हम देखै छी, थुइर त देबो हम। कथी लागल रहै छी ओकरा में? वो पागल है, पागल, पागल घर में जरम जनम गेलै ई सुनू ना, कुलक्षण ए। कही की। शॉर्ट छलै दूगो खींचा वाला से खिंचाइल है। से एकरा कहू ना, एकरा कहू ना। आगे ए तोरा त हम वही दिन कहने खींच नहीं खींचने छी। पातर कही का कत से जनम गेलै। खाली पढ़ते, खाली पढ़ते गोबर में हम मुड़ी हमरा गड़ देली त फेर की जल्दी से गोबर पाछा जाबे। पागल बना के धऽ देलक ई सब। यहाँ हम आबै छी, कनी खाना काटि दै छी तू। आबै छी हम खाना लऽ के बाप के, तब तक ई सब पथा जाइ के चाही, बुझले? ए ई हाथ चल गे। कतनो काम कर छै तैयो मने नहीं पड़े। बेटी भऽ के जनमि गेलै से बड़का बारी हम पाप कऽ देलै। आइ हमहूँ बेटा बनि के जन्मल रहती तऽ हमरो स्कूल पढ़ाइत मम्मी पापा। हम बेटी, हमही बेटी भेलै पैदा तऽ ओहिमे हमर कोन कसूर है? तोहर माय बाबू नहीं आबत दियो रे सार, हम अपना प्रयास बहुते कर छी, कहै छी पढ़ेबे अपना बहिन के, हर माय बाबू नहीं आबत दे हे। देखी सुन। हाँ। तोहर माय बाबू ओकरा नहीं आबत दे ना। हाँ। तो तू पढ़ के जाय छी तो तू ओकरा कनी कनी सिखा दी घरे में, बुझली ना? हाँ। आ देखी तो अपना ट्यूशन पर कते छौनी सब रहे पढ़े अबे कि बहुते छौरी अबे। हाँ, आ उ कनिको नहीं पढ़ते तो बियाह शादी होते तो फेरो ओकरा जत जते वो तू कामे खाली करबेते। हैं तोरा बढ़िया बुझाई ई बात नहीं नहीं केना बढ़िया बुझे तोहर माय बाबू मूर्ख तू तऽ मूर्ख नहि छही ना नहीं बुझली ना आइ दिन से जते दिना घर जइए सब दिना पढ़ि कऽ तऽ ओकरो तू सिखा दीही बुझली ना आइ से अपना बहन के पढ़ेबै घरी आ सार हम पूछबै आ नहि जे कहलको हमरा सिखा दे तऽ तोरा हम धोबू हाँ, से याद रखी है खाली हमरे मारैत रहे मतार मतार खाली हमरे मारैत रहे जब नहीं तो अभी काम धाम करते ही हो कथी भेलै ठसकिए कैला कनै छियै माय मारलक फेनो मार का कथी कल काम कैला से गए गोबर नहीं पाते चले दैला बुढ़िया बुढ़वा के दिमाग नहीं है खाली मारते रहे लेकिन आइ हमारे स्कूल में कथी सिखौलकै बेटी पढ़ाओ बेटी बचाओ नहीं कर देखी तोरा ए बी सी डी आबे हौ नहीं कख को मात्र होबे छे आ तऽ हम सिखा दै छी किया होते देखी नहीं जाए तो माय बाप पढ़ेला ना तो ओहि लागी नहीं टेंशन हम अबै छी स्कूल से पढ़ के तऽ हम सिखा देबो ने बड मार मारत रहे अंगना में देखी माय बाबू ना एते मारैत रहे कैला कि अपना ओर से जेठ है ने माय बाबू के दिमाग नहीं है ना ताहि दुआरे मारैत रहे ले ई लिखिए आ तब याद करिए होते हाँ बड़ी बढ़िया अक्षर बने हाँ हाँ सेम टू सेम है ना इधर उतारे छे हम तेना एते के उतारबी ना तब ठीक रहतो त नामो और लिखे में सजीलो रहतो गई गई कथी करै छी तू? सिखबै छियै रे धो धो दे ओकर पूरा दिमाग में दिमाग नहीं ओकर अथी तोरा कैले मारे छ तू सब मंगनी में काट अरे सबटा पढ़ाई लिखाई तू ओकरा केला दऽ दै छी दिमाग ओते नहि, खर्चा हाँ। हमर बुरा देले तो त नहीं सब विद्या तोहर नाश भ गेलो ए। आ उ ओकरा दऽ देली विद्या नाश नहीं होए जते विद्या बटे ना तते फायदा होए हाँ, और दिमाग में अबे है तोही तोही हमर बड़का गार्जियन भऽ गेले आगे हैं? हाँ। उठ तो और ठेल ठेल के तोरा हम ट्यूशन पढ़बै छियौ छोड़ दे ना काय हां भैया के बाका फुसला करे छै छोड़ दे मार के तू कथी तू करबी छोड़ ओकरा तोरा दिमाग नहीं हौ हैं रे तोरा पढ़बै छौ जे देश कोस जेबे कोई नहीं ठकतौ आ ओकरा जे कतबो पढ़तै तऽ चूल्ही फूकऽ पड़तै हाँ। तोरा आर के पढ़बे के छौ हमरे बहना हाँ। चल आइ से हमू नहीं पढ़बे जब तक हफ्ती नहीं पढ़े तब तक हमू नहीं पढ़बे रे तोरा कोन भूत सवार भऽ गेलै हमरा कोनो भूत सवार नहीं भेलै बुझले ने कथी भेलै कनिया कथी भेलै करै छौ हमर बेटा पागल भ गेलै हाँ पागल छियै हम सब सोचै छी एकरा पर सब पैसा लुटबै छी पढ़ाई में आ ई तऽ दोसरे छौक में लागल है गे एको दी दिमाग लगा जब अभी एकरा नहीं जाइ छी पढ़बे ला पठबै छी आ दोसर के घर में जेता कहूँ पूछते कतुरे उतरे की कहता तोरे सबके नाक तू कटतौ जनबे तू जनबे तू जनबे वो ये ना सुन कनका दू से पढ़ ले हमरे से बहुत सवाल हो हाँ, छै तो सब बेहाल अरे भऽ बाप रे गेलै। तू पढ़ौले तब हां अथी तो उठिए के ना मारबो हम कन ये पता ये बुआ ये कथी लोग मारै छियै रे मारे नहीं छै एकरा से दुलार कर जेतै पर सार बिगड़ गेल है दुलार के कोनो बाते नहीं छै अहाँ के पास तऽ ज्ञाने नहीं यऽ ओकरा पास ज्ञान छै तब ने ओ कहैया जे बेटी के पढ़बऽ पड़तै हे बेसी यहाँ पर ज्ञान नहीं झाड़ू अत एतऽ ज्ञान बाँटै के बात नहीं छै बुझला कि नहीं ई पीपी कोनो खराब नहीं ओकरा पढ़बै छै हमर बेटी पढ़ लिख के अथी की कहै छै नौकरी खाइ छै कि नहीं खाइ छै हमरा से कह ए नौकरी खाइ है तऽ वहाँ इंजीनियर बनेलियै तऽ ओकरा ढौओ लगलै ना नहीं एकटा बात कहू अहाँके घर में काल्हि खुना जे पुतहु आयत हाँ। अहाँके बेटा जे ओकरा ताना मारत जे घुसकोलबी कहि के तऽ अहाँके नीक लागत हमरा सार से के कहू चमड़ा रद्द कऽ देबै चमड़ा रद्द कर देबै तब नीक एनाहिते होय ते दोसर के घर में हाँ। ओकरा ओना करते तो ठीक लगता आ ओकर घर वाला जे कहतै पढ़ल लिखल नहि छै मूर्ख छै तब नीक लगतै ओकरा आँय एकटा बात छै ने दुनू गोरे तऽ छियै मूर्ख मूर्ख संगे तऽ बेटियो के मूर्ख बनबै लए चाहबै अहाँ एकटा बात कहू बेटा बेटी मे कथी होइ छै भेदभाव यौ आँय भेदभाव हम कहाँ करै छियै अहाँ ओ अहाँ सब अपन मन में इतने सोचै छियै बेटी काल्हि खुना दोसर के घर जेतै ने तऽ चूल्ही चौका करबे करतै हाँ इहे चीज कहै हाँ आब एली लाइन पर किया बेटी नौकरी कर के घर के काम काज नहि करै छै समाज ताना नहीं मारते ये हमर हमर बेटी नौकरियो करै छै आगे सासुरो में छै कि नहि छै हमरा से कहू आँय बात तऽ सही कहै तऽ उहे बात है ओना हमर हमर सास ससुर हमरा बड़ ताना मारै छलै एकर बाऊ एकर माय जब तू ओते चीज झेलना छ तब तू कथी लेना कर छै बेटी संग तऽ झेलने छी ताहि दुआरे तऽ ओकरो ओहने दै छी जेना हम छी आब बुझि जो जे कहै से कऽ ले अहाँ बुझू ना एकटा बात सुन ला खसकी पढ़ता तो हमहू पढ़बा उ नहीं पढ़ता तो हमहू नहीं पढ़बा हाँ ठीक ट्यूशन कहैया ट्यूशन तो पढ़ा स्कूल में सरकारी स्कूल में नहीं जा जब तोर बेटी भूसकलत ना तो तोरो बेटो भूसकलत ना हाँ, ये ना सुनू ना बेटो के बिजनेस कोनो कर दे आ की कहै छै भऽ गेलै पढ़ै लिखै हम काम करै छियै नहीं पढ़ते होटल खोल दे होटल चला लेबे पूरा खानदान विदेशे जाके कमा के एलै कम से कम हम अपन बेटा के नौकरी धरेबै हाँ, तऽ इहे बात है ना जब तू मूर्ख छह तऽ चाहै छ खानदान विदेश गेल छ न तऽ विदेश पठा दे बेटा के। नहीं, केना विदेश पठेबै? हे तू हमरा यहाँ खोलि देले, आब एकरो जे है से पढ़ पढ़बियही लिखबियही आ तहूँ जइहे पढ़ला। आ जेते पढ़ेला बोर्डिंग में हेतै, सरकारी में नहि हेतै। रे जाहिमे पढ़ते दुनू गोरा जरे जरे पढ़बे भेल। हमरा कनिका बेसी काम करऽ पड़तै, उहे ने करबै। बड पैसा लागतै। बड़ पैसा नहि, तू अपना लए नहि झक चूल्ही फूकऽ पड़तौ आब तोरा। पढ़ल लिखल रहतै ना तऽ कमा के देतौ। ओना पता रहतै तऽ हमहूँ जैती बोर्डिंग स्कूल पढ़े ला। बोर्डिंग में जाइ छै पढ़े ला। तऽ जा संगे संगे जो बेटी। अरे चोट लागि गेला? नाम नहीं लिखतो। चोट लागि गेला? हाँ, नहीं अभी नहीं आब नहि लिखते। मारतौ जो। पहिले नहि पढ़े ला जाइ छै। अरे आय हमरा सबके नाम नहीं लिखे तो बोर्डिंग में। बोर्डिंग में केना नाम लिखेते? तोरा सबके प्रौढ़ शिक्षा में नाम लिखेते। प्रौढ़ शिक्षा में? हाँ। एक बाजी एक गोटा बेट खोखी आयल छल प्रौढ़ शिक्षा प्रौढ़ शिक्षा कह के, आ खाली अबै आ खाली साउ से पुतहु के बात करे। अरे यहाँ यदि पढ़ऽ वाला होब ना तऽ धिया पुता पढ़ि लेतै, ओहे अहाँके सिखा देत। भनसा केने छियै? आय हाँ, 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 जो न ठूस गो न जो न।